हमर टूट गेल कान के बाली आम के गाछी में। हरे आम के गाछी में यो राजा लताम के गाछी में, आम के गाछी में यो राजा लताम के गाछी में। हो हमर टूट गेल कान के बाली आम के गाछी में। हो हमर नानी के निशानी आम के गाछी में। हो हमर टूट गेल कान के बाली आम के गाछी में। फूफी छै गै, कतौ चलि गेल हन से नहि देख रहल छी। गै फूफी देखा कमरो नहि देख रहल छियै। जहाँ डाढ़ पर झुलुआ लगलियै ओहो छलै कलकतिया, आ जे छौरा सा शादी होतै नाम होतै लटपटिया। हो हमर ससुर के निशानी आम के गाछी में। हो हमर ससुर के निशानी आम के गाछी में। हो हमर टूट गेल कान के बाली आम के गाछी में। फूफी छै गै, बुझा बुझा हम खोजै छी ओम्हर आ गाछ पर बैसल ये। गे माय गे माय, बाबू आबि गेलै, आब की होता है? गै छवि गाछ पर चौतर ले, नहि तऽ कपार हम फोड़ि देबौ। बाबू आम खाइ छलियै हन, ओ आमे दुआरे गाछी आयल छलियै हन, तऽ ओहिमे कथी केलियै गलती? हम अपन घर दुआर छोड़ि के तू गाछिया बौआ छै गै, उतरले कि नहि उतरले गै? हाँ हाँ उतरलियै बाबू उतरलियै। गे माय गे माय, उतरले के छौ तू आ तऽ बाकी बाकी जाइ तऽ मारे ले, तोरा मारे ले बाबू। बाबू तोरा घर पर जी नहि टिकै छौ गै। बुढ़बा से नहि गेलै, से नहि गेलै बुढ़बा। तोरा पागल बना के दै छौ, गाछी वृक्ष नहि जाब। पकड़ के देखाबा, नहि पकड़े भी तू मारबौ छठा। मार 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 ना तोरा छोड़बौ हम थोड़े। समस्तीपुर से सब्जी लेलो 6 टका, 6 टका लेला लेला मोरे राजा मार्केट से सस्ता, लेला लेला मोरे राजा मार्केट से सस्ता। ए सब्जी ले जाओ। My हमर डाँड़ तोड़ि देलक। हो बाबू हो बाबू, है है अहाँ के देखाइ नहि दै छल? आँय आन्हर छी? आँय आन्हर छी अहाँ? आगे हमरा तू आन्हर कहले? आन्हर तो तू छे, आन्हरी तू छे, हमरा नहीं देखेलो। तोरा कौन सा देखेलो? कौन सा तोरा देखेलो? तू आन्हरी, तोर से आन्हरी, तोर ससुर आन्हरी, तोर पूरा खानदान आन्हरी। के दैया के दैया, उन टोले चोर कोतवाल के डांटे हैं, हमरे ये धक्का मारला का आ उन टोले हमरा पूरा खानदान के गाड़ दे देलक। हां तू देखिए, तू हमरा पूरा खानदान के कल्याण आन्हर, एक न एक दिन तोरा आन्हरे से बियाह होतो, आन्हरे से तू देखैत रहिए, तू देखैत रहिए दैया। हां हां बाबू, हां बाबू भाग तो होइ छै। हमरा त मन कर छोड़ के गर्दन पकड़ के मसोड़ देती। टोले हमरा गिरा देलक आ हम बजली त हमरा कहे कि आन्हरे आन्हरे से बियाह होतो। आई हम आम तोड़बै, आम के टिकुला के चटनी बनाबै, आम तोड़बै। रे रे के सातान खिंचाइ छै रे? आँय हो बाबू, हो देखो ना के दुन पैर खिंचाइ छै। आँय तोरा शादी में डीजे बजेबै। मरेला रे रे सारे, उठ उठ क्या छा रे, चल ऊपर। सार कहाँ के बात आता था, अखन हमरा गाड़ी के एक्सीडेंट भ गेल था। की कर तोरी बहनी रे सा रे, छोड़बौ ना तोरा, अखनी हम कपार फाड़ देबौ तोरा। दुगो बार रे रे बेटा, ले दुगो बार रे बबुआ रे, ए मरे बाबू रे मरे बाबू। ए आपको बेटा को दिखाई दिखाई नहीं देता है तो शुक्र करिए कि सही समय पे ब्रेक मारा, नहीं तो इसका हड्डी गुड्डी टूट जाता है। आज आई दिखाई देते तो तोरा गाड़ी में आबि के तकरे तो। आपका कहने का क्या मतलब है? बउआ हमर कहे का मतलब है कि हमर बेटा बचपने से अंधा है। हम तो ओनाहिते कहै छलियै अंधा है, तो सही में अंधा है। बाबा इसको रास्ता पेरा पे काहे छोड़ देते हैं? हाँ आज शुक्र करिए कि मोटरसाइकिल था, मान लीजिए कल जाकर ट्रक में टकरा जाता तो इसका लाश बचता। सही कहै छै बुआ, सही कहै छै। अरे हम सब बात बात करते रह गेलियै, आई केम्हर से टुकहरते टुकहरते घर से बाहर निकल गेलै आ रोड पर चलि एलै। जाइए इलाज बारी करवाइए, कहीं बड़ा हॉस्पिटल में दिखाइए। बउआ तोरा लाख लाख धन्यवाद हुआ कि तू गाड़ी के ब्रेक मारि लेलहक, नहीं तो हमर बउआ पिता जैते मर जैते। लो दो के एगो बेटा याद और दुनिया में। ठीक है चलते हैं, ध्यान रखिएगा। चल घर चल, घर चल। एम्हर छियौ रे, चलो ना एम्हर रे, एम्हर एम्हर चल चल चल, हमरा पकड़ पकड़ हमरा। हाँ चल बाबू। हाँ हो आम नहीं तोड़बै हो। हाँ आम? हाँ। अरे तोरा तू के नाम तोर बहिन, तोरा दिखाई दे तू आम तोर बहिन रे। भगवान से कते मांगली त एगो बेटा भेल, ओहो बेटा भेल त सूरदास भेल, बचपने से आनर भ। लोग सबके बेटा के देखै छियै बियाह शादी भेलै, धिया पुता भेलै, लेकिन हमर बेटा के कहिया बियाह शादी होतै? ओहे ला हम झकैत रहै छियै दिन राति कि हमरो सेहनता लागैया कि घर में पुतहु आयत, काज काज करत, घर के अटल्ला सम्हार ले। बूढ़ भेल शरीर, अब हमरा मन नहीं करे है कि काम काज करू घर के। लेकिन कते दिन कहलियै हम अपन घर वाला के, यौ कतौ लड़की भजियौ, जरूरे हमर बेटा के बियाह शादी होतै। कहै छै कोनो बात तऽ हुनका असरे नहीं होइए। हाँ हाँ हाँ, बेटा के बियाह दान के बारे में सोच लिया, अब बेटा के जिए से मरद को ठिकाने नहीं यहाँ के। बाबू बाबू रे उठ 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 बाबू रे, तोरा कहै छौ संभल के चल, बैस के रहल कर। बैठ बैठ। त तू हमर बात किया ने बुझै छी? माय एक बात हमर बात सुनू त, अहाँ की करै छलियै घर में? छोरा के छोड़ देलियै रोड रोड पे मरे ले। हां अभी गाड़ी से धक्का लगले, मरते मरते बचले हन। के दाई के दाई, हमर बेटा गाड़ी से बच गेलै। रे बाबू रे, रे बेटा रे, तोरा कहै छियौ कि तू घर में बैस के रह, त तू किया चल जाइ छै बाहर भीतर? आय तोरा त ई था नहीं हो कि घर में से तू बाहर दूरा पर केना जेबी? आ तू रोड पर चल गेले। बचपन से तोरा आँख के फिलामेंट तक गायब हो गल, आ तू आम केना तोड़बी? तोरा दिखाई दे तो आम के देखबही रे। हो बाबू तू बात किया ना बुझल, हम तोड़ सकत छियै। गोल गोल अंडा सन के आम रहे ना, एना क हम जे हमारा बात करे ओमर एता बस कहलो। अहाँ के एते बारे कहै छी कि हम कतौ जाइ छी घर से बाहर तऽ छोरा पे अहाँ ध्यान रखब, खाना ताना बाद में बनतै, अहाँ किया ध्यान रखै छियै? आइ आइ लऽ दऽ के दौड़ दुनिया में एगो बेटा है, आ टिंगा बिगड़ चल जाए तऽ की करती रे? कहलो कि अपन छौरा जवान भेल जाइ है, आय तऽ ओकर बियाह शादी के बारे में नहीं सोचबै? हाँ हाँ, बियाह शादी के बारे में नहीं सोचबै, छौरा जुआन भऽ गेलै, नेक नेक छौरा छै तऽ पढ़ले है गल। हाँ जकरा हाथ गोरे जकरा आँखि है गल, आ ई अंडा के गाछ से बियाह होतै। देखी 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 चौकी तर में घुस गेलै रे। रे निकमर उमर करेला तोरा कहलियो ने एक जगह बैठ आराम से, आय तोरा बात नहीं समझ आबै हौ। यहाँ ये अनरा से के बियाह करते से अहीं कहू कहली की के करते बियाह? उ पंडित जी नहीं है, पंडित जी के बेटा दलाल बा, ओकरा से बात करियो ना। सही कहलिए, तऽ जाइ छियै आ ओकरा से आइए के आइए बात हम करै छी। हाथ में मिर्गी देह में लकबा, हाथ में मिर्गी देह में लकबा, नोचनी के से करबा भ गया, नोचनी के शिकारबा भ गया। यो जजमान हम देख लेलहुँ एतैसँ। हाँ हाँ, अहाँके कनियाके जे छै ने से वएह नोचनीके शिकार छै। हाँ हाँ हाँ, नोचनी छै हुनका, आओर किछु नहि छै। नहि नहि, कोनो जे छै से कोनो कयल धयल करिश्मा नहि छै, नोचनी छै। ओकरा की करियौ, नारियल तेलमे कर्पूर धऽ कऽ आ हुनका कहियौ लगबै लए, नोचनी ठीक हेतै। नोचनी आँय, हाँ हाँ, अधट, अरे कोनो अधट नहि अबै छै यौ, वएह नोचनीसँ हिनका नोचैत नोचैत अथी भऽ जाइ छै। आहा, अच्छा हम बादमे गप करै छी, राखू कनि, एगो जजमान आयल छथिन। हाँ राखू। क्यों मनसुखा बाबू? जय माता दी पंडित। जय माता दी। एकदम की बात मंदिर पर में अपने एलो हन? बस अहाँ से किछ काम छल पंडित जी। हाँ हाँ, एकदम जे छै से कहल जाय कहल जाय जजमान अहीं सब दुआरे एतऽ सेवा में बैसल छियै। कहियो कहियो मनसुखा बाबू बड़ा दिन पर दर्शन करै छी देलियै हन, जे छै से कहियो जे छै से भोजनो भात लए नहि बजबै छियै यौ। आहा बजेबै तहने ने, तब हमरा घर में कोई काम काज शुभ शुभ कोई पूजा मटकोर या करबै तब ने शुभ शुभ हेतै। कहू ने यौ कोन काम छै? हमरा रहै दुआरे तऽ एलहुँ हन, करही दुआरे। अरे हमरा रहैत कोन काम अहाँके घर में दुबदा हेतै? कहू ने की करै के छै? एहि इलाका में देखै छियै चौकोस में अगर केकरो जे रहै अनरा कन्हा ढीरी पेठी लंगड़ी बौली केहनो रहै सबके बियाह दान करवा दै छियै। बाबू क्या बोले है मर्दाबा? अरे बउआ मर्दावा नहीं है, वो पंडित जी नहीं छलखुन बुढ़वा, उनके लड़का छै दीपक बाबू पंडित जी। गोर लगै छी पंडित जी। ए ए ए एम्हर छै पंडित जी। एम्हर या की हम छियै इम्हर, आ गोर उम्हर केकरा लगल के यौ? एकदम सही पकड़ लेलियै अहाँ। अनरे छै हमर बेटा। अनर छै? कहियो लाठी पकड़ के जे फिलामेंट है ने उ खत्म भ गेल। आउ लाठी पकड़ के इम्हर आउ, इम्हर आउ, इम्हर सही जगह छै, इम्हर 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 इम्हर। ओ फिलामेंटे गायब छै एकर। चल लिअ ई पकड़ू। की नाम भेल बाबू अहाँके? हमार नाम? हाँ। हमार नाम लड्डू गोपाल। लड्डू गोपाल। हाँ। जुग जुग जिया, हुक्का पियब, पाई बचे त बीड़ी दीह। की हाल? और सब बढ़िया छै ने? ए सब एकदम दनादन चल रहल। हम इम्हर छियै हो। बुलंदी में छहक? हाँ पंडित जी नीक छी। बियाह करबह? ए छोरा टंटना गेलियो बियाह के नाम पर, बड़ खुश भेल। हे ओ लड्डू गोपाल। हाँ पंडित जी। बियाह करबहक? बियाह मोन करै छ बियाह करऽ के? पंडित जी हम तऽ चाहै छियै कि जे सब दूरा सबके हियाँ बाजा बजे तऽ हमरो हियाँ बाजा बजे। कियो अरे बाजा तऽ अनेरो लोक के ओतऽ बजै छै, लाइन आयल बाजा खोलि दै छै। बियाह करबहक? बियाह बियाह कऽ कऽ की होतै पंडित जी? बियाहे कऽ कऽ तऽ गृहस्थ जीवन के शुरुआत हेतऽ, तब ने बेटा सब पोता हेतै आ तोहर बाबू खेलेतऽ। सुखा बाबू की कहला चाहै छी अपने बचवा के बारे में? हम इतना ही कहला चाहै छी दीपक बाबू कि हमरा बेटा ला कोई फाटलो पुनान जे लड़की हुआ ना, लूल हुआ चाहे लांगर हुआ चाहे अंधी हुआ चाहे बौकी हुआ केनो हुआ, बियाह दान करा दिया लगन में। एक तो पहले से ही अन्हरा या, हाँ। एकरा और अन्हरी से बियाह करा देबे त एकर जीवन केना व्यतीत हेतै? तो नीक लड़की करते यौ। नीक लड़की करते, लेकिन लक्ष्मी नारायण जे अहाँ देबै तो ओहिमे जे छै से किया नहि हेतै? देख लिअ जीवन अहाँ के जे छै से इएह एगो सम्पत्ति यऽ। ई सम्पत्ति के चाहै छी जे एगो बढ़िया पुतोहु होबे जे परिवार के सम्हारे, अहाँ के बचबो के देखे। लक्ष्मी नारायण खर्चा करियो, एकदम एक नंबर कनिया हम करा देब। दीपक बाबू हाँ। लक्ष्मी नारायण कते खर्चा करे पड़ते हमरा? ओते छोड़ू, 25,000 रुपया हमरा जे छै से नंबर पर में डलवा दियो आ देख लियो बचवा के जे छै मन खुश भऽ जेतै। कहते बचवा जे कहने रहे। माता झुका माता दीदी गोर लागै छी। ए बौआ 3 10 हम छ आशीर्वाद ले, आशीर्वाद कहां कहां से आशीर्वाद ले ला आबै छै बाबू। जा हां बेटा होई त मारै है, आशीर्वाद दै छ। जा जो दंदनाइत रह भाई, मारो 25,000 रुपया अहाँ जे छै से डलवा दियो, ठीक छै? भऽ जेतै। बच्चा के देखियो वह कहाँ गेल, जाओ जाओ उम्हर देखियो। आ बाबू केहन पंडित जी छलै रहो? ए बाबा लड्डू गोपाल रे मार के रे, ओ मार जा तू एम्हर कहाँ भागल चले आबै छली रे? उठ कना छौ बाबू हो? हैया रे हैया, बाप रे बाप रे, हम तो एम्हर छे तो उम्हर कहाँ भागल जाइ छली बांस दिसन है? तो चलो ना बाबू हम तो घर ही जाइत रही। झुमका मोरा गरही देर सोनारा बाकी गबन बाके आस रे। बच्चा जते खेलै छै कूदै छै, आइ काम धाम नहि सुझाइ छौ तोरा। बर्तन माज लेलियै? हाँ खाना बनेलही ना? आइ गे तू अतो ने खाना बनेबही त सासु जब तो अतो की करबही? सासुर वो तो नहीं बनेबे, और वैसे भी हमरा शादी ब्याह करही के नहीं है तो सासुर के बारे में हम केला सोचू? हाँ हाँ तोरा नहीं के नहीं छौ शादी करे के मोन है, तोरा कोने भ जतौ? का कहती हम अते रहबा? जाय छियौ पंडित के कहबै एगो लड़का देखै ले, हमरा नहीं शौक तोरा शादी क के हम फ्री भ जाओ। है अमर से अमर करैया अमर से अमर है, जमाना केहन छै है, हम नहीं चाहै छी फ्री भ जाए। हम बराइले शादी करबे वाला हमहू देखे छियै कि हमरा से कोन लड़का शादी करे छै, नहीं हम फेर घर से भगा देलो तो फेर कहत। गंध पुष्प धूप दीप तांबुल कथा भात आ जे छै सब स्वाहा सब उसरे के हमरा घर पर भेज दियो, सब उसरे के भेज दियो। भ गेलै भ गेलै श्राद्ध भ गेलै यो भ गेलै। अब ऐसा दादा मंत्र नहीं हेतै, जतबे पाइ देबै ततबे मंत्र। हाँ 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 बीड़ी फटक्का एगो छोरा हमर चलबा छै, बीड़ी फटक्का ओकरा जे छै। यौ पंडित जी ठीक छै मंदिर पर गेल छलु आ नहि श्राद्ध करबै छलियै एगो के यौ मोबाइले पर की बहुत व्यस्त छी अखन, हमरा टाइम लगन छै ने यौ, कनि हमरो काम तऽ कऽ लिअ। कहू झुना लाल बाबू कहू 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 जल्दी कहू अखन हमरा हमरा बचिया के विवाह करबै के ये, एगो लड़का देखै के बढ़िया। बचिया में कोनो प्यायो ये? ए हमर बचिया तऽ एकदम टनाटन छै। यानी कि कोनो प्या मतलब कोनो अपाहिज होय, लांगर लूल कोनो आन्हर कान्हर ये? नहीं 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 आन्हर सब नहीं ये, नहीं आन्हर ये हमर पूरा सोझ छै। हां एकदम सोझ कोनो दिक्कत नहीं। नहीं नहीं कोनो दिक्कत नहीं। तो एहिमे ई छै कि देखियो अहाँ के तऽ पता या कि हम केकरो भी बियाह शादी करबै छियै तऽ लक्ष्मी नारायण लऽ कऽ करबै छियै। ई की बाजै छै लक्ष्मी नारायण? नहीं बिना लक्ष्मी नारायण के हम केकरो शादी बियाह नहीं करबै छियै। अगर जे छै से अहाँ के बचिया के अगर चाहै छी नीक घर में बियाह कराबी तऽ अहाँ 11,000 रुपया भेज देबै, अगर प्यार रहिते तऽ 25,000 लैते। ई की बाजै छै पंडित जी यौ? विवाह करबेबै त अहाँ पैसा लऽ के करबेबै? सरकार बिना द्रव्य के तऽ भगवती के दर्शन नहि होइ छै। तऽ आइ काल्हि के युग में पट्टो हम तखने खुलै छै जब ज्यादा जजमान इकट्ठा रहल आ सब पाइ लेने रहल, तो भगवती के पट खोलि के दर्शन हम करबै छियै। देखियौ विवाह करबै छै अहाँ तऽ एक लेखे दलाल भऽ गेलियै यौ। फेर दलाल को केना ने भऽ गेलियै दलाल यौ? तब हम ने बियाह करब। हे हे पंडित जी रुकू ने यौ पंडित जी, और बात सुन लिअ। नहीं नहीं नहीं, ई सब काम। अच्छा सब काम हेतै पहिले तऽ अहाँ दलाल किया कहलियै पहिले? अच्छा अच्छा हमरा कनि काम करबा। अच्छा ई पहिले कहू, फेर दलाल कहबै दोसर दिन से? नहीं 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 कहब। फेर तऽ बुझि लिअ अहाँके बचिया के बियाह करेबाक यऽ ने? हाँ हाँ हाँ, बढ़िया लड़का। अहाँ 11,000 रुपया हमर नंबर अइ। हाँ नंबर मालूम छै। ओहि पर में डलवा दियौ आ हम लड़का लऽ कऽ अहाँ ओतऽ अबै छी, अहाँ चाय पानि के व्यवस्था करू टनाटन। ठीक छै हम जा रहल छी। कनिया जिंदा यऽ ने? की भेल यौ? ई बाप बाप कोना लगले बुझक? कनिया मरि गेलै। तऽ कोने कथी लए छै? कै साल पहिले मरल? मतलब 3 साल भऽ गेलै मरल। 3 साल पहिले कनिया मरल कोने छियै? तबो याद आबि रहल छै। अयो कहाँ हमरा से श्राद्ध करबेलियै यौ? दोसर कोई आयल छलै करवाबै लए। ओकरे कहियो बियाह करा दे। ए पंडित नहीं नहीं नहीं, हाथ जोड़ के पंडित श्राद्ध दोसर कहियो यौ। जाउ पंडित जी कतौ हम गोएबै। सब दिन तऽ अहाँ रहि गेलियै। एगो पंडित जी के धोके रहू आ 10 गो बदलब तऽ छोड़ि देब हम। ना आब एके गो धोके रहबै। 11,000 रुपया भेजबाउ आ हम लड़का लऽ कऽ पहुँचै छी। ठीक छै ठीक छै, चलू जाउ जाउ, हम तुरंत एलहुँ, तुरंत तुरंत। लड़का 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 केकरा लऽ कऽ जइयै? लड़का केकरा लऽ कऽ जइयै? एना करै छी, ओ अन्हराके बापके कहने रहियै कि 25,000 रुपया देतै तऽ बियाह करा देबौ तोरा बेटाके। एना करै छियै कि अन्हरेके बियाह करा दै छियै एकरासँ। हो कहिया सैया संग से जिया सजाएब ये सखी, कहिया सैया संग से जिया सजाएब ये सखी, डोली चढ़ी कबले सासुर घर जाएब ये सखी। बड सुन रहल छी गीत तोहर, सैया सैया करै छी। लकी नै। अरे हमरा चढ़े आबै छै गाछ, हम जारे ने तोरा जाइत रहै छलियै हन। देखियौ ने तोड़ लिया ना। हाँ लाओ पकड़ै छी, लाओ उतरू जल्दी। ओकर बाद इएह सब करै छलियै गाछी में। लौ लौ न खेबै फोड़ै छी भैया, फुटि तऽ गेल। आम के गाछी में बैठ के ई टिकला खाने के मजे ही कुछ और छै ना। ए हाँ बैठो ना, खाइ छियै तऽ। बौआ लड्डू गोपाल, हाँ मौसा, एक नंबर जे छै से लड़की से तोरा बियाह करेबो, बुझलही? ठीक है मौसा। आइ फेर मौसा खाली मारबो तो निकालि देबो। मौसा ने पंडित जी। बाबा पंडित जी छै, पंडित जी दिखाई नहीं ने दे रहेगा, हमरा मौसा कहि दैया। हां तऽ कहलियो बौआ लड्डू गोपाल, किछु इमहर उमहर नहि बजना दै से लड़की वाला भरकै, बुझलही? आ एकदम चुपचाप हमरा बगल में रही है, आवाज पकड़ि कऽ उमहर तक के ई नहि कि बैठ बतियेबै इमहर आ तोकऽ लगिहे उमहर। अरे पंडित जी, हां हमर बाबू के बियाह। अहाँके बाप के नहि अहाँके साथी या कथी लए लगल खबर यौ पंडित जी। आइया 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 एलहुँ एलहुँ, पार्टी पहुँचल छै, बुझलियै? पार्टी एकरा पहिले जुत्ता के उतारू। अच्छा बात जुत्ता के उतारू, नहि होय कि अन्हरा कतौ और चलि जाय। लड्डू गोपाल उतर उतर, एकरा ठीक से एकरा पकड़ि कऽ राखू ने, भागि जायत कतौ। एकरा पकड़, हमरा पकड़, पकड़ने रहू। रुकू कहलहुँ गुनालाल बाबू, हाँ कनि ओबम लेट भऽ गेलै, कनि हिनके सबके जे छै ने। चलू कोनो बात नहि छै, आबै में लेट भऽ गेलै कोइ नहि छै। आबू आबू आबू, बैस बैस आबू आराम से जुगता के भरब धेने रहिया हमरा। बहुत बढ़िया कुटुम्ब अइ, बहुत धसगर पार्टी छै यौ, बहुत धसगर पार्टी छै। अइयो अइयो अपने ये अनका जकाँ करै छै, हाथ नीचा करू सीधा एकदम स्टैंड अप, स्टैंड अप में ताकू। हाँ एतऽ आउ, चलू। लड़का जे छै ने से बहुत शुद्ध छै, बैस रहू बैस रहू। हाँ अथी की कहै छै, प्रणाम करू, प्रणाम करू बौआ, प्रणाम सबके प्रणाम कर। अरे तोरी ससुर के प्रणाम करू, ससुर के हैया प्रणाम करू। जा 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 पैर में। अरे एना छै ने जी, रौदा अहाँके तते छै कि लड़का रौदा लागल छै एकदम, बुझलियै? करै छै रौदा जाय बौआ, चोनरा रौदा से छै प्रभावित भेल। अइयो अपने ओहि साइड जइयो। हाँ आउ आउ सुखा बाबू बैसू। चलू ई लड़का जे छै से देख लियौ सज्जन सुपात्र लड़का छै, लड़का में कोनो प्रकार के दोष नहीं छै। देख लड़की देख एते सुंदर लड़की छै कि जे बात नहीं, घर में बुझियो जायत तऽ इजोत कऽ देत। जे अन्हार अहाँके ए जे फ्यूज एकर जे छै उड़ल छै बॉल के, जेकर जिंदगी अन्हार छै ने, ई लड़की के जाइते मातर एकर जिंदगी में इजोत आबि जेतै। बौआ लड्डू गोपाल। हाँ पंडित जी। लड़की केहन लगलो? पंडित जी हमरा तऽ आँखे नहि है तऽ हमरा दिन की आ रात की हमरा तऽ किछु सुझबे नहि करै छै। ई भंगठा देतै। अहाँ ई किया कहै छियै जे हम आन्हर छी? अहाँ जे छै से अहाँ कहियो बड़ सुंदर बड़ सुंदर। बौआ लड्डू गोपाल। हाँ पंडित जी। लड़की केहन लगलो? बड़ सुंदर पंडित जी बड़ सुंदर। आ हा हा ताली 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 ताली। झूनालाल लड़का के एकदम लड़की पसंद छै, कहै छै बड़ सुंदर लड़की छै। लड़की दिस कहाँ तकलकै यौ? अरे अहाँ बता छी ई लड़का सज्जन सुपात्र छै, ई ज्यादा किया ताक झाँक करतै? देखते ने आँखि से यौ। नहीं बियाह के बाद भरि मोन देखते। अखन अखन कात से करोट से देख लेलकै हन, बियाह के बाद देखते। ई केना हेतै यौ से कहू पंडित जी। बहुत बढ़िया एकदम। हेलो झूनालाल बाबू। हाँ हाँ लड़कियों से सब बात पूछ लियौ जे लड़की के लड़का पसंद छै कि नहीं। काल्हि जाके ई नहि होय कि बियाह के बाद कोनो दिक्कत रहे अहाँ कहब अगुआ फंसा देलकै। दाय तू बतिया ले ने, किछो पूछ ले ने जे पूछबाक छै से बाद में तू हमरो नहीं कहिहे। आ नहीं अगर लड़का लड़की के लाज होइ छै तऽ एक कात में बैसा दै छियै की यौ? हाँ बिल्कुल। देखियौ बियाह शादी एकरा दुनू के हेतै, जीवन भरि लड़का लड़की के रखतै। हाँ सही तऽ हमरा अहाँ के बीच में कहीं लजाइत हेतै तऽ जे भी बात छै अपन पूछ लेतै की। बौआ लड्डू गोपाल। हाँ पंडित जी। लड़की के किछु पूछबहक? चल कात में जे छै से देख सुनि कऽ अपन पूछ ताछि लिहऽ। लड़कियों के लऽ चलू कात में। आउ अन्हरा जकाँ नहीं करू, ओना लड़की के पता लागि जेतै जे लड़का अन्हर छै। बुझलियै? इम्हर आउ, चलियौ इम्हर आउ, कात में आउ, अपन कात में दुनू जे छै से बातचीत कऽ लेतै। हाँ एते एते ठाढ़ भऽ जाउ, एते ठाढ़ भऽ जाउ, कनि हटि कऽ हटि कऽ। हाँ अहाँ बतिया लिअ बौआ लड्डू गोपाल, जे बात छै लड़की से पूछि लह। आउ आउ अहाँ अपने से इम्हर आउ। कहलहुँ अहाँके नाम की भेल? फोफी कुमारी। फोफी कुमारी। हाँ कहली हम अहाँके पसंद छी। हाँ की कहलियै? कहली हम अहाँके पसंद छी। गमाय गमाय हम ठाढ़ छी एनी। हाँ ओहि पिया पाया के देख कऽ कहै छै कि हम अहाँके पसंद छी। ही कोन बात, ही कोन बात? लड़का ठीक तऽ छै ने? की भेल चुप की छियै? बाजू ने। हाँ बाजते तऽ छी। कोई दिक्कत है तो बता दिया, कियाकि हम नहीं चाहती जे बाद में जाकर हल्ला गुल्ला हो। हाँ हम कहाँ छियै? बुझलियै रे अहाँ के तो सूरत, अहाँ के तो मूरत, अहाँ के रूप रंग के नहीं देखते कोई अनरो आके अहाँ के फटाक से चुमा ल ले। गई माय के माय हम खर छियै ने। हाँ ओकरा देख कऽ सब कुछ कहे है। My गे ये लड़का अनहर तो नहीं है? अनहर तो नहीं है ये? चश्मा कनी खोल के देखिए। लड़की तो हमरा बड़ा पसंद पड़ल। कहीं ई नहीं होय कि पता लग जाए कि लड़का अनहर छै। हे चश्मा नहीं खोलबै, चश्मा नहीं खोलबै, चश्मा नहीं खोलबै। अरे अहाँ के शायद नहीं पता या कि चमत्कारी चश्मा छै। चमत्कारी? हाँ से किया? बच्चा में गेल छलै आम गाछी आम ओगरै ले, ऊपर से कलकतिया आम गिर पड़लै, एकरा माथा पर याददाश्त चलि गेलै। एकरा एगो बाबा देखलका चमत्कारी चश्मा देलकै। ई चश्मा पहिला से एकरा याददाश्त वापस एलै। हारी याददाश्त न गेला, आँख त नहीं न गेला। हम खार छियै ने और पाया के देख के बतियाय छै। त पाया के देख के केना ने बतियेतै? इएह भेलै सही लक्षण। शायद अहाँ के नहीं पता या। आइ काल्हि के लड़का सब केहन होइ छै, लड़की के तरफ गौर से निंघारलक, लड़की के हरदम जे छै से ओकरा गलत नजर से देखल, लेकिन आइ तक बेचारा ई केकरो गलत नजर से नहीं देखलकै हन। एके गो के देखलकै हन ई परमात्मा के। तोरा आगे कथी देखाई दै छौ? आगे में बड़का टा के नदी छै। हां कहीं के नदी कहाँ छै? नदी कथी? नदी कहाँ है? ई त बड़का टा के नदी छै। नदी के मतलब नहीं बुझलक, जिंदगी एक नदी के तरह छै, ओहिमे डुबकी लगे ने जइयो था के पते नहीं लगे छै। लड़का लड़का लड़की के पसंद आबि गेलै, लड़कियो लड़का के पसंद आबि गेलै। आबि गेल ने? अरे आबि गेलै ने, अहाँ केना कहबै? आउ आउ आउ, बहुत सुंदर यौ। हम पहिले हिनका कहि देलियै कि देनी लेनी किछु नहि हैत, कियाकि गरीब छै लड़की वाली, ठीक छै? तऽ ताहि दुआरे जाकऽ जे हेतै से सीधा जे छै से ओहिमे किछु नहि मिलत। नहीं हमरा किछु नहीं चाहिए। नहीं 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 नहीं। ओनाहितो अहाँके की 1 रुपैआ देते तऽ बेटाके बियाहे भऽ जायत बड़का बात, कियाकि सार साफे अनहर छै। हैं आ बुझलियै अन्हरा के बियाह में बुझै छै 9 गो भदवा रहै छै। अखन अहाँ के बेटा कहै छलै आगू नदी छै, नदी एतऽ छैहे नहि। कखनो किछु पिलर सब बतियाइ छै, लड़की के शक भेलै हम अगर एहन समय पर नहि धरतियै तऽ मामला फंसि जैतै। अखन चलू गोटी ला लिअ, किछु लेनी देनी छोड़ू आ बेटा के बियाह केलहुँ तऽ शुभ शुभ के भऽ जाय। की अंगूठी पहिरवा दिअ? अंगूठी पहिरवा दियौ, पहिरवा दियौ। बौआ बहुत शुभ समय छौ, समय के विलम्ब नहि कर। ई सोना के औंठी जे छै लड़की के कंगुरिया अंगुरी में पहिरा दक, पहिरा दक आ ताली बजेबै सब आदमी। ताली बजा दियौ, ताली बजा दियौ। ई हमरा खेलबै छै। दिमाग नहीं छौ तोरा, एना में बाप कलुआ बौआइते रहि जेबह। एक तऽ आँखि के डिबिया गोल छौ, ऊपर लड़की के कहलियै पहिराबै लए, लड़की के बाप के नहि। घुम घुमल आब सीधा जाय दे, आंगुर अहाँ आंगुर करियौ ऊपर। हाँ सीधा जाय दक, सीधा जाय दक, सीधा धोखा रहले नीचा। जा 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 जा, अरे धोखा रहल छै यौ पंडित जी। नीचा नीचा देख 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 देख, हम पकड़ने छियै हाथ। सीधा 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 जा दक, सीधा जा दक गेलै। हे हे ई की भेलै यौ पंडित जी? जा ई हाथ पकड़ के पधेलियै से। अरे ई कोन बात भेलै? अन्हरा के बियाह एना में बियाह होता नहीं हेत। लियो ई आंगुर औंठिए छोट छै, ई कहाँ आंगुर में एतै? अरे आंगुर में औंठी आबि जेतै, लेकिन पहिराबै छथिन नहीं सही सही। कोन बात भेलै बाबू? आय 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 पहिरा दे। नहीं रुको, नहीं नहीं डाउट भऽ रहल। ना ना डाउट किया हेतै? देखो अंगुरी जे छै से सही नहीं भेलै तऽ पहिरा नहि, पहिरा पहिरा नहि। ताली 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 भऽ गेलै, भऽ गेलै। चलू बहुत शुभ समय में भेल। औंठी कनी छोट रहै छै आ गलत अंगुरी में पहिरलकै तें गड़बड़ा गेलै। बौआ की मोन खुश छौ ने औंठी पहिरा कऽ? हाँ खुश छौ। केहन लागि रहल छौ तोरा अपने आप के? बाबू हाँ हमरा तऽ अखन लागि रहल छौ जे अन्हर बिहार उठि रहल छै। अन्हर बिहार उठि रहल छै। सबसँ पहिले तऽ हम बाबू छियै ने बाबू, अहाँके एम्हर जो पीछे तोरा अन्हर बिहार कहाँ? अखन तऽ प्रचंड रौदा छै, अन्हर बिहार कहै छियै अहाँ। यौ पंडित जी एगो बात कहै छी, लड़का ठीक छै ने यौ? यौ लड़का तऽ पूरा एकदम हीरा छै। तू तऽ देख रहल छै फॉल्ट कर रहल छै लड़का। कहाँ फॉल्ट? कथी में फॉल्ट? कोनो चीज औंठी पहिरलकै से हाथ पकड़ के औंठी। अच्छा ई कहियौ, ई कहियौ कि एते टा के औंठी छै तऽ आंगुरो ने एते टा के रहबाक चाही यौ। औंठी रहे एतबा टा के आंगुर में कतौ से गोर लागे कर छै, कतौ आ गोर लागे छै कतौ। देखियौ गोर केना कतौ गोर लगलकै? कतौ हमरा लागे के छलै जमीने के लागे छै। तऽ जमीन धरती माता के पहिले ई गोर लगलकै। ओ से बात छै, धरती माता तब ने पिता। यौ झुनालाल बाबू। हां पंडित, कालिए टेंट में बियाह करबै बेटी के कि मंदिर में करबै? नहीं हमरा शॉर्टकट में विवाह करवा दियौ। देखियौ टेंट में करेबै तऽ 2-4 लाख में टेंट लगै छै, बाजा बजते बहुत आनंद आनंद छै, से तऽ बहुते खर्चा आ चलब तऽ मंदिर में 2-4 गो मंत्र पढ़बै जे छै सब सुहा कऽ के सिंदूरदान करा ई देबै। कोन बात? हमरा तऽ बहुते शौक सपना है ना। अरे हनीमून में अहाँ सब शौक पूरा कऽ लेब। हाँ हनीमून में कतऽ जेबह? पंडित जी हम हनीमून में बॉर्डर पर जेबै। अरे बॉर्डर पर गोली चलि रहलै हन, शहीद भऽ जेबह तू, बुझलह? इम्हर आबह, इम्हर आबह, कनिया इम्हर छौ। हाँ तऽ अहाँ दुनू के जोड़ी जे छै बहुत बढ़िया यऽ। और टेंट छोड़ि दै छियै, मंदिरे में बियाह करा दै छियै, जे छै सब सुहा कऽ दै छियै। तऽ मुँह की ताकै छी? मारू जांग पर ताली और पीपी बजा दियौ। पीपी बज। सुखा बाबू, कते अहाँ के बेटा के हम सम्हारू, कते मुश्किल से बियाह करवा देलू, बातचीत करबेलू, अगना तक जे एतै सेहो एकरा नहि छै। केना ई लड़की के पूरा उम्र झेलतै यौ? पंडित जी जिंदगी भर तऽ हम सम्हालते छियै, कनी देर अहाँ सम्हालि लेबै तऽ कोन दिक्कत भऽ गेलै? कथी जिंदगी भरि सम्हारै छियै? नहि ओकरा हाथ पकड़ि कऽ अनियै तऽ कखन ओ कोन चीजसँ टकरा देतै से नहि जानि। सुनू, जब तक अखन नया नया छै तब तक अहाँ परछाई बनि कऽ दुनू प्राणी रहबै, बुझलियै? अहाँके बेटा देखै नहि यऽ कतऽ की करतै नहि करतै, आ बादमे लड़कीके पता लगतै तऽ इहो नहि होय कि चौठारीसँ पहिले लड़की 9-2-11 भऽ जाय। एहि बात पर ध्यान रखबै। झूनालाल बाबू। हां पंडित जी। की मन खुशिया ने? हां खुश। आ बचिया के बियाह भ गेल? हां फ्री भ गेल। फ्री भ गेलो ने? चलू जाओ अपन खेती गृहस्थी सम्हारू। आ बचिया के विवाह भ गेल, हमहू फ्री भ गेलौ की? वाह चलू समधि मिलान क ले, दुनू आदमी गला मिल लिया, गला मिल लिया। वाह वाह बहुत बढ़िया। चलू चलू भगवान करे दुनू आदमी दनदनाइत रहू, एनाहिते जीबू हंसू फूलू कलू। जाओ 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 अहूँ खेती गृहस्थी करू, बचिया के घर बसऽ दियौ। पैसा भेज देने छियै ने अकाउंट में? पैसा तऽ कए बेर कहै छियै पैसा पैसा, यो पैसा तऽ भेज देने छी। अखन दऽ दियौ ने 5000 रुपया, खुशी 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 से दऽ दियौ, किछु पाइ खुशी से दऽ दियौ। इम्हर कात में आओ, खुशी से किछु पाइ दऽ दियौ। चलू पाइ संग में नहि छै। रुकू चलू। ओम दुर्गा फलू फूलू सालो भरि बच्चा दैत रहियो, नहीं हम बियाह दान कराबैत रहू, बुढ़ारी तक अहाँ एकदम खटैत रहू। दियौ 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 बेटी के बियाह करलहुँ। कते देलियै यौ? दूर महाराज कहीं के नहीं तन 20 20 40 50 60 70 80 कम से कम तेलो के दाम दियौ मोटरसाइकिल के एक। अच्छा भेजा देब, ओइ ला टेंशन नै लिअ, एते देले भेलै त और भेजा देब। कहीं के दियौ ने किछ, एतनीए बचलै हन। चल चल जाओ जाओ जाओ, जाइ छी पंडित जाओ। वहीं जो खटका लागले रहत अहाँ के बियाह। आ हम सुखा बाबू किछु पाइ इम्हर दऽ कऽ फ्री करू ने, हमरो किछु पाइ दऽ दियौ। ओ 25,000 तऽ भेजलियै कि नहि भेजलियै? अयो कते बार कहू कि भेज देलियै भेज देलियै, लिख के दे दू अहाँके की? आब किछु पैसा अलग से दऽ दियौ, किछु पैसा दऽ दियौ जे छै से इम्हर बहुत मेहनत लगलै। कोन पैसा? मंत्र देखियौ पूरा विवाह करै लेल पूरा नियम निष्ठा से किछु पाइ दऽ दियौ ने ऊपर से। अब कथी दिया? अब किछु पैसा बचबे नहि केला, हमरा पॉकेट में कथी दिया? एगो एनपी नहि छै। चलू भदवा लागले रहत, बैसू एतऽ, बैसू बैसू। ए जजमान इम्हर आउ ने। की अहाँके बेटा के बियाह भेल, नाचब कूदब की झूठे के माथा पर बीत के उठेन दियौ? इम्हर पकड़ते की कहै छी? कहली कि किछु दान पुण्य करू जे छै से, कनिया ला लहंगा चोली दियौ, हमरा ला सोना चांदी जे छै से दान करू ने। आब अहाँ खड़े पैर मांगबै तऽ कतऽ से हम देबै? आय हमरा समय दिअ। कान के बाली नहीं है कान में? कहाँ कान में का बाली छलै तऽ बेच देलियै। सब भीख मंगा जजमान हमरे भेटै छै। जाउ बैसू ग। बौआ बौआ लड्डू गोपाल। हाँ पंडित जी। बौआ जी कहलियै लड्डू गोपाल जे खुश छौ ने बियाह सँ? पंडित जी अपने के बहुत बहुत धन्यवाद जे हमरा जोड़ी बंधन लगा देलहुँ। की एकरा हम कहिए की कहिए, एकर तऽ डिबिये मिझायल छै जे बोले फ्यूज छै एकर, किम्हर तोकै छै किम्हर बजै छै पते नहि लगै छै। पंडित जी हाँ अहाँ छी पीछे गोर लगे आगे, ई कोन बात? एनाहिते होइ छै, अपना सब बोर जे रहै ओकरा 2 कदम आगे बढ़ि कऽ गोर लगी, ताहि दुआरे सार 2 कदम आगे बढ़ि कऽ ई गोर लगै छै। और लड़का सब खुश छी ने अपने? अखन तक तऽ कुछ बुझबे नहीं केलिए हम कि आखिर धरभर में की सही बात छै। कनी देर के बाद अहाँ सब बात बुझबै। चलू आनंद रहू, एनाहिते जे छै से भगवान करे एकदम जे छै फूलू फलू धिया पुता दियौ जे पोता पोती अपन खेलाबै। बौआ की बच्चा दिहक जे छै से जा कल्याण रह, जाओ घर जाओ घर जाओ। पंडित जी हमर आओ, लिया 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 लिया, ई ना फाकते चल जाओ। ई अपना मोटकी बहू के दियो गई जाकर, जाओ बहू के फकाओ। पंडित जी आशीर्वाद दू हमरा, आशीर्वाद एकदम जे स्वागवती भऽ स्वागवती भऽ। चलै छी जजमान, फ्री करू हमरा, फ्री करू फ्री करू। है सुनू ना ये बम, कहली कि चलू ना दुनू गोटा सोहाग रात मना लै छी, आब कथी के देरी करै छी? रे अन्हरा उम्हर तैयार भेल तोहर कनिया छौ, ओकरा छोड़ि कऽ हमरा सा सोहाग रात मनमे कथी मिलतो हमरा में? पंडित जी तऽ और कथी छै? गलती भऽ गेलै बाप के अलुआ, ई बेटा सा पोता नहि होय वाला छै। रे बौआ इम्हरा इम्हरा, ई कन्या के हाथ धर धर आ इम्हर इम्हर दुनू गोटा घूमो आ ई सीधे जइयो नाक के बराबर हट जइयो रास्ता। ये तोरी बाप रे बाप, हमरा नहीं बुझाइया ई बेटा से अहाँ के पोता होय वाला। सीधा जाओ ने यो, ओह कपार कान सब फूटि जायत। जाओ दुनू आदमी घर जाओ, कतौ आब आगुओ तक हम जइयै कि एतबे तक हम रहबै? जा जा घर बंद करू ने, घर बंद करू ने, घर बंद करू, घर बंदे रखब, खोलबै ने। पंडित जी पंडित जी भगवान पंडित जी हाँ के चोट किया लागल? छोड़ू ने, जिंदगी में नहिते होइत रहै छै। ई अन्हरा के केनाहितो कऽ बियाह केलहुँ, लेकिन सही में कहै छै अन्हरा के बियाह में 9 गो भदवा लगै छै। चलू आब दुनू आदमी निचैन भऽ कऽ बैस जाउ, आब देखबै जे छै से अहाँके बहुत जल्द पोता हैत आ दुनू प्राणी बैस कऽ खेलायब। की भेल हमरा से नाराज छियै की? ओहि तरफ मुँह घुमा के बैस रहल ये। अरे हम नाराज कहाँ छी, हम तऽ अहींए ने ताक रहल छी। हमरा एने कहाँ तक छी, बुझ पड़े हम अहाँके सुन्दर नहि लगलो। अते शौक सिंगार तऽ महिला कऽ कऽ नहि एल आँय कि हमर पति देखथिन। और वैसे भी आइ तऽ अपना सबके पहला दिन छै ना एक साथ, और तब अहाँ मुँह घुमा के ओनी बैसल छी, ई कोन बात भेलै? अरे हम तऽ अहींके सामने में न छी बैठल, अहाँ कितना सुन्दर छी। वएह तऽ हम अहाँके सुन्दरता देख रहल छी। अहाँके भगवान कते फुर्सत से बनैले छथिन। कहाँ छी हम? सामने में बैसल छियै दुनू गोटा। कथी कहाँ छियै हम? हम कोनो आन्हर छियै से हमरा ने पूछै छियै? आन्हर जका बिहेवियर कैला करे है? पूरा आकर हरकत आन्हर जका है। आखिर बात की छै? कहीं हमरा साथे धोखा तऽ नहीं भेल? देखो अब जे भी छी, अहाँ दुबर छी, पातर छी, मोट छी, छोट छी, लमहर छी, केहनो भी छी, हमर शादी अहाँ से भेल तऽ हमरा खातिर हमर सब कुछ अब अहीं छी। ताहि दुआरे एम्हर घुमू, एम्हर घुमू अहाँ और हमरा से बात करू, हमरा से नजर में नजर मिला कऽ बात करू। अच्छा कहू। लेकिन जे बात है, पहले दिन से मिलल ये तहिए से अहाँके सब दिन हम चश्मे में देखलहुँ हन। हरे चश्मा हटाउ ना। आ ई चश्मा नहीं हटैयो, ई चश्मा रहे दियौ। आखिर किया? अरे सही बात मानू ना, ऐसे चश्मा रहे दियौ। चश्मा रहे दियौ? हाँ। नहीं आइ तऽ अहाँके चश्मा नहीं रह देबै, आइ तऽ अहाँके चश्मा हटा कर रहबै। बात मानू ना, बात मानू ना। हाँ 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 गे माय गे गदे गे माया। की भेल? किया चिल्लाइ छी? एक एक में की भेल जाय? एक ने किया जाय? देखियौ जब अहाँ सबटा जानिए गेलियै तऽ हमहूँ नहि छिपाबे चाहै छी। बात बात ऐसन छै जे हम शुरुए से आन्हर छी। आन्हर? हाँ। अरे ई तऽ जबरदस्ती हमरा पंडित जी 3 महीना पहिले ऑपरेशन करवा देलखिन आ कहलखिन बकरी के आँख लगा देब तऽ सूझत। आब तऽ बुझियौ जे साफ अपाहिज भऽ गेली हम। गे माय गे, हानि के आके कुछ नहीं देखाया? नहीं कुछ नहीं। आन्हर छियै और हमर शादी एक अंधा से भेलै हन। ई बहुत बड़ा हमरा साथे धोखा भेल। आइ घर में हम 1 मिनट नहीं रह सकै छी। बात मानू। नहीं रुक जा, बात मानू। हाँ हमरे बतियाइत रहू, हमरा नहीं रहै के। गे मगी गे कुछ सुनै छी? कथी? देखी ना अब तो हमरा बुझाय है कि पोटा होय के तैयारी भ गेलै। सही बात अहाँ कहलियै यौ। पोता हमरा नहीं रह के, हम नहीं रहबै घर में 1 मिनट नहीं रहबै। कनिया कनिया कथी की भेल? कोन कनिया? केकर कनिया? हम केकरो पुतहु नहि छियै आ न केकरो घरवाली छियै। अरे अहाँ हमरा साथे धोखा भेल, शादी नहि। धोखा? हिनकर बेटा आन्हर छै लेकिन सबटा बात झाँपि तोपि कऽ हमरा से बियाह करवा देलखिन ना। पता चल गेलै गे मौगी, पता चल गेलै। की करिए? की करते? चंदू झाँप के बात के तर पोटा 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 पोटा। काली कनिया ये देखो ना की करबै? जे भेलै आन्हर आदमी के बियाह नहि होई है। अरे होय होय, लेकिन कम से कम शादी से पहले तो सच्चाई तो बता दे के चाही ना। अब अहाँ के शादी बियाह भ गेल, अहाँ अब कुछ नहीं कर सकलिए। ई शादी धोखा से भेलै ताहि दुआरे ई शादी के हम आते खत्म कर छी। हमरा आई घर में आब 1 मिनट नहीं रह के, नहीं रह के। ये कन्या रे मर्दावा, रे मर्दावा, पंडित जी के जे 25,000 रुपया देलही से त पानी में चल गेलौ। जो पंडित जी के फोन करके कहेगा न तो उपराग दे के आ ओकरा घर पर जाके। एकदम सही कहै छै, सही कहै छियै। जाइ छियै आ पंडित जी के ओकरा उपराग दे के जाइ छियै, ओकरा बताबै छियै कि हमरा ठकि लेलक। हमर बड़े गदाय गदाय रे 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 आन्हर पारा। बैठ बैठ यहाँ पर, बैठ बैठ यहाँ पर। भाग गेलौ बाऊ तोरा छोड़ के। माँ के हमर कन्या कना गेलै? भाग गेलौ अपना नहिरा। से किया गे? तू आन्हर छी ताहि दुआरे। बाप रे अब की होतै नहीं होतै से नहीं जान। पंडित जी अखन अखन हम जाओ पंडित जी। आ हमरा भाई के ठकि लेलु यौ। की कहलियै? आ अखन राखू फोन, अखन हम अपने व्यस्त छी, अखने अपन लगन से हम फ्रीए भेलहुँ हन। झूठे राखू, हम बाद में बात करै छी। यौ पंडित जी अहाँ के गोली मार दे। केकरा? अहाँ के यौ गोली मार देबै? तऽ मारि नहि देब। केहन लड़का छै हमरा बेटी के करबा दू से। की दिक्कत यौ? की दिक्कत? आन्हर छै के लड़का? बुझक लड़का आन्हर छै ई बात अहाँके आइ पता लगल हन? तऽ हम कैसे तक बतैयै न पता लगतै यौ। अहीं एहन एहन के कहै छै हरा शंख आदमी। अहाँ हरा शंख छी? हमर बेटी में जे तते कानैया से नहि कही है, हमे तो होइ छै। अहीं एहन एहन के हरा शंख आदमी कहै छै। ई आइ अहाँके पता लगल जे लड़का आन्हर छै? इएह काम करै छै, दलाली काम करै छै यौ। नीक लड़की के पागल अन्हरा से करवा दै छियै। देखियौ सरकार, हम बियाह करा देलहुँ, हमर बात खत्म। आब लड़का की छै लड़की की छै सब भाग में गेल, अपन अपन भाग। हरा संग पंडित जी, हरा संग पंडित जी बुझक ई कथी लाबि गेलै? की भेल यो बेटा के बियाह करा देलहुँ, भोज भात करू गो ने गाँव घर में जाउ ने पुतोह। बाप के हलुआ बेटा के विवाह करवा देले, लड़की टिकबे नहीं गेलै, भागि गेलै हमरा बेटा। तऽ भागि गेलै तऽ खुशी मनाउ, फेर अहाँके बेटा के दोसर बियाह करा देब। ओ फिर अहाँके 25,000 रुपया अहाँके दू हम ठकि लेलहुँ अहाँ हमरा। अरे अहाँके तऽ जे छै से बेटा के भाग तेज यऽ जे भागि गेलै, फेर 25,000 रुपया दिअ, फेर दोसर कोनो लड़की से बियाह करा देबै। आ टिकै के बात करै छै, आइ काल्हि के दुनिया में कथी टिकै छै, कथी टिकै छै? साबुन लियौ, आइ लेबै 2-4 दिन में गलि जेतै। साबुन टिकबे नहीं करे छै, सरफ टिकबे नहीं करे छै, तो छौड़ी कतऽ से टिकते? आयो साबुन सरक अपना जगह पे है, लड़की अपना जगह पे है, लड़की कहीं खिसेलै हन, हां ओ तो उठ कर आओ के भाग गेलै। यौ देखो हल्ला नहीं करू, इहो जे छै से देखै छै वंश कुलेर, इहो हल्ला कर रहल ये। कना हल्ला करू? हल्ला नहीं करू, हमर बेटे रे त भाग गेल, हमरा न मोह। बियाह करा देलहुँ, लड़की भागै पराई किछु होय, हमरा ओहिसँ कोनो लेना देना। अहाँ फरॉड पंडित जी छी, अहाँ चीटर छी, अहाँके गुरबा देब, गोली मरवा देब। इहो कहैया अहाँके समेत गोली मरवा देब। अहूँ कथी सही में मरवा दे, दलाली करै छै अहाँ यहाँ सब बैस के। किसको बोल रहे दलाल जी? किसको बोल रहे? किसको आपको बोल रहे? किसको दलाल बोलूं? लड़की कहाँ भागी? लड़की कहाँ भागी? भागी तो आप क्यों नहीं पकड़े? क्यों नहीं पकड़े यहाँ आके कहने के लिए? आप कल सुहाग रात के दिन देते होगा पकड़े ना हम। सबसे पहले लड़की को खोजिए कि लड़की कहाँ गई है। एक भोरे गेले सब्जी बेचेला, से बेचते बेचते ई बेर हो गेले, आ खाना उना खा के नहीं गेल छले, जा से खाना पीना खा लेबै आ तब अबै तब सब्जी बेच के ले जेबै। गे दाइ हैं ये के माय के माय, एते बड़के गाछी में अकेले छी, आँय आनन उनन तऽ हो गेल छी, जाता पर अहाँ बैठल छियै। आँय अरे आनर हम नहीं, हमर घर वाला छै। गई दाइ गे दाइ, आ यहाँ के बियाह हो गेलियै अहाँ? हां अहाँ बियाह छै ना? अहाँ जे हमरा धक्का मारने छलियै, गारि देलियै, गारि देलियै और अहीं ने हमरा शराब देलियै कि अहाँ के अनहरे से बियाह होत, अहीं के शराब त हमरा लागि गेल, अनहरा दुल्हा से हमर शादी भ गेल। माने कि अहाँ के अनहरा से बियाह भ गेल? हां। गई दाइ गे दाइ, हम शराब उराब नहीं देलियै, अहाँ तऽ हमरा धक्का मारलियै ताहिके चलते हम अहाँके गारि देली। आँय शराब हम किरानी गेलियै से हम कहबै तऽ अहाँके हो जाते ना। वही अनहरा दुल्हा से शादी भ गेल, हम मरि जायब कटि जायब, लेकिन वही घर में नहीं रह। आँय मरि कटि जायब तऽ केकर की बिगड़तै? अहाँ के नहि बिगड़त? वैसा नहीं कुछ, हम मरि जायब तऽ मरि जायब। लोक सब ई लड़की कहै छै हम मारि खटि जायब, के छै? हमर पुतहु ये, हमर पुतहु ये। कनिया किया घर छोड़ के भाग गेली? अहाँ के वजह से पूरा गांव के लोग हमरा हंसे आ दूसे। चलू अपन घर, अपन घर चलू। के कनिया? के कर कनिया? हमर बेटा कनिया, हमर पुतहु, अपन घर। हिनकर बेटा के कनिया? हां। चप्पल से मारबै हिनको, हिनकर बेटो के। हे हे कनिया, हमरा सामने से चुपचाप निकल जाओ। कनिया चलू, हे गुस्सा थूक दिया। अरे नहीं मानै छै शादी के, नहीं हमर सिया, नहीं हमर ससुर। कनिया अहाँ के बियाह भ गेल। ई शादी एक धोखा चलाए, एक धोखा, और शादी के हमने मानी से निकल जाओ सामने से, निकल जाओ। बाप रे बाप रे, ई गेलै यौ, ई ओकरा धऽ कऽ धुनि देलकै। अहाँ जइयौ ने, अहाँ ओकर बाप भेलियै, अहीं मना सकै छियै। जइयौ ने, जइयौ ने। दाइ की गरमा गेलही तू? आ तो आबि कऽ बैस रहलिहन। आँय मंजूर जो न घर की करबी, जेहा नसीब में हेतौ सएह हेतौ। अगर तू सफाई देला आ चाहे भचर भचर कैला तो यह लाठी से कपार नहीं फोड़ देली तो फिर तू कहिया तोरा ला हम भरी चलिए भगल से अंधरा से बियाह करवा देला तू हमार नहीं तोरा घर जवान ओकरा घर कतौ जाके हम मर जाए। की बाजे छी? मर जाब हम कतौ। यो समझ की हाथ सोचे छी ओमर आगे बेटी भागल जा, ओमर पंडित भागल, पकड़ो ओकरा, पकड़ो ओकरा, ओकरा पकड़ो। यो पंडित जी छाही में गाड़ी लगबै छलियै। बहाना नहीं बनाओ, छाही में, छाही में खेलकरा बनै छी, खेलकरा। देखियौ फंसा के भागल जाइ छी। अहाँ के पुतहु छलै तऽ अहाँ तऽ गेबे केलियै, तऽ ओहिमे आब हम कथी जइयै? ओहिमे हम अहाँ के बेटी छलै, अहाँ गेबे केलियै। हमर बात नहीं मानल के, हमरा देखे धक्का मारि देलकै। हे हमरा जाइ किया, जजमान के पास एगो बियाह छै, दिन में श्राद्ध छै, दोपहर में मूड़न छै, तीन तीन गो लगन छै। हमरा बियाह श्राद्ध बाद में करबा, पहले हमर पुतौआ के समझा। हुआ 25,000 में हमरा खरीद लेलहुँ की अहाँ, और अहाँ 11,000 में गुलाम बना लेलहुँ। समझा दे की करबै पंडित जी? पंडित जी अहाँ के हाथ जोड़ै छी, पैर पड़ै छी, उजरल घर बसा दियौ। हमर बेटा के कनिया के वापस करवा दियो। चलू अहाँ के बसै या नहि बसै लेकिन हमर जरूर बसि जेतै। अरे कहाँ भागल जाइ छी कन्या कुमारी हे, तनी पीछे अहाँ देखू। हे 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 की कऽ रहल छी अहाँ, की कऽ रहल छियै? घर छोड़ि कऽ अहाँ कहाँ जा रहल छियै? आब अहाँके शादी बियाह भऽ गेल, घर परिवार भेल, आब रहबै ने ओहिमे? शादी? कौन शादी? केकर शादी? एते सुंदर सज्जन सुपात्र लड़का छै और कहै छियै केकरा सँ? देखो पंडित जी, अगर अहूँ ज्यादा सफाई देली तो हम भूल जाब कि अहाँ पंडित जी से हमर शादी करवाने छै, कियाकि हमर जिंदगी बर्बाद करबे पूरा पूरी अहाँ के हाथ या। जतबे पाई अहाँ के बाप दे तेहने ने बियाह करब। 25,000 में कथी लेबै? आईपीएस लड़का लेबै की? अरे जब नहीं कराबे के चलते 25,000 में नहीं करे त, लेकिन ओ अनुरा के साथ अपन जिंदगी कोना बितेबै? अनुरा के साथ में ओना जिंदगी बितेबै जेना लगरा के साथ में निक आदमी चलै छै। हम नहीं बितेबै, मर जाब लेकिन ओइ घर में नहीं रहबै। कथी ला मरब अहाँ? सुनू, कथी ला मरब? हमरा तरफ ताकू, हमरा तरफ ताकू, हम बोल भरोस देब अहाँके, हम बोल भरोस देब अहाँके। कथी बोल भरोस देब? आब अहीं कहियो। हां ओ अनुरा देखबे नहीं करे छी त की हमर खूबसूरत चेहरा के निहारता है, हमरा प्यार करते, हमरा कहीं घुमावे ल जेते नहीं ना? हम ताकै छियै ने, हमरा देखाई दै छी अहाँ लाल, ओढ़नी लाल, ठोर लाल, बिंदी लाल, ई माथ के मनटीका लाल, लाले लाल, लाल में लाल गोटी कऽ लै छी। नहीं अहाँ अन्हरा पर रहब तऽ हमरे पर रहू, हम अहाँके रखऽ लेल तैयार छी। अहाँ हमरा रखऽ लेल तैयार छी? हाँ, अपन पत्नी बना कऽ? हाँ, ओनाहितो कहै छै कि बहसल मुँह आ बहसल गैर कतौ पों टी टें भए जाइ छै। मतलब हमर कहऽके मतलब ई यऽ कि मतलब एते सुन्दर नारीके के नहि राखऽ चाहतै? हम तऽ चाहलियै कि सार अन्हराके कतौ ने कतौ सेटिंग लगा दिए, लेकिन कहावतमे छै कि अन्हराके बियाहमे 9 गो भदवा, बापके अलुआ घसल छै कपारमे रोड़ा, तऽ कतऽसँ अलुआ अन्हरा खेतै ब्रेड पकौड़ा। ताहि दुआरे बैसू बैसू, चलू चलू, जे छै से रहब दुनू आदमी जजमानी करब। ई सिंदूर मिटा के हम मांग में सिंदूर भरि न देबै? चलू ने, हमर कपार में अहाँ कपार रगि लेब, दुर्गे मंदिर में घसि लेबै दुनू आदमी, पक्का भऽ जेतै। हाँ हाँ हाँ। अरे तोरी बहिनी के यौ समय, ओ समय देखियो पंडित बा अहाँ के बेटी के लऽ भागल जाइया। पकड़ू ओकरा, पकड़ू पकड़ू पकड़ू। हे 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 पंडित जी भागो, जल्दी भागो। हयो समय केहन आगे बेटिया कि पंडितबा साथे भागि गेलै? समय हमरा बेटी के गलती नहीं छै, पंडितबा के गलती छै। पाइयो ला ला उनके हमरा बेटी के लऽ के भागि गेलियो। एकदम सही कहलियै अहाँ, केहन के चक्कर में पड़ि गेलू कि पैसो लऽ लेलक आ लड़कियों के लऽ के भागि गेलै।